ओना किया केना छियै कनिया जाउ ने साड़ी पिन्ह लेब ई मैया जान होइ छै बहुते हैं जा रहल छै साड़ी पिन्ह लेबै तऽ हम बढ़िआँ अपन ठीक नैहरा मे रहतै। रहियै ने मैया कहियो ने साड़ी पिन्हने रहियै इएह सुन पिन्ह कऽ हमर दिन बीत जाय एहिठनी साड़ी पिन्है छै ने तऽ लगै छै जेना आब गिरबै तब गिरबै नहि बियाह के लोक साड़ी पिन्हऽ पड़ै छै। कहली बड़ पसन्द छै हमरा इएह पुतोह करबै लगबैत रहियै कला पट्टी मे नहि ने केली एकरा केली देखिया बौआ की करबै ल हमरा तऽ हमरा तऽ मन होइए कि अपने मुँह एना कऽ झाँपि ली एना कऽ भेलै ने हे देखी ने भेलै ने आब देखी फोटो के ऑटो ऑटो के फोटो देखी देखी खूब कऽ की करबी बौआ एना जमाने कोन ने कोन भए गेलो देखै छी कोन न कोन जमाना नहि छै मैया ई रेडीमेड जमाना छै आब के मानै छै भैंसुर ससुर के नहि मानबी तऽ केना करबै ल करऽ दिअ कनिया ओहिना करबै तऽ आइ काल्हि तऽ लोग मानै छै ससुर के कहै छै पप्पा छियै तऽ ओहो हमर पप्पा भेलै ने हमर घर वाला के पप्पा तऽ पप्पे भेलै ने आ ओ हमर घर वाला के भैया छियै तऽ भैये भेलै ने तऽ भैया के देख के किलो मुँह झाँपबै हमर कन्या तऽ खाना पका देना हेतै छलाक चिन खा लेबै दाँत हमरा कन्या के देखै छियै ने तऽ मन मे हमरा सुकून भए जाइ छै सोधा यौ अहाँके माय कहैया कथी हाँ मुँह झाँपि के रहै लए मुँह झाँपि लू हाँ मुँह झाँप लै छै क्या नीक तऽ लागै छै मुँह झाँप लै छै हमर कन्या कथी लए मुँह झाँपतै गा जे छै मिथिलाके व्यवहार तऽ करऽ पड़तै ने बौआ मिथिला के व्यवहार के कथी कहले लाते आइ काल्हि के फैशन के दुनिया ले तऽ केहन नीक सुलवाल जैकेट लगेने छै हमर कन्या देखै छी पहिने नहि से नहि हेतै हमर कन्या के देखी ओना जे काबिल से नहि रहते बोलियो हमर कन्या मुंह देखा कन्या लाते ससुर मुंह देखे भैंसुर मुंह देखे देवल मुंह देखे सौंसे दुनिया देखे पूरा एकदम हमर बोलिया के झापल झापल हम हमर बोलिया नहीं लाते जो यौ अहाँ कते नीक छियै यौ तब वो बुढ़िया कल दू जमाना के बुढ़िया की जाने के लिए वो फैशनल थी के बात अहाँ बुझै छियै ने हम ऐना खा लेलु हाल ठीक छै हम अहिने करने रहबै अहाँ हमर साथ मे छियै तऽ दोसर के कोन जरूरी है तब या अहाँ आनंद कर ले छै ना तऽ हम बाल एकदम खुश रहै छियै ने 24 घंटा हरदम उछलैते रहै छै एनालजिया मे रहै छियै हरदम सच्चो मे हाँ बात नहि भेला एखनो तले नहि जाइ छियै साग छौकै ला हाँ हेतै काकी खाना चढ़ले छौ तब कथी उतरल रहतै ले कनि टाइमो देखा ने भैया कते होइ छै आ भौजी के देखै छियै ओनाहिए समी सलवार मे छै ओकरा साड़ी पहिरबै के लेल नहि कहै छौ की यौ सैब को आबि कऽ हमरे अथी के चढ़ाबै छै सौस के हाँ सही कहै छी भौजी अहाँ जे साड़ी नहि पहिरने छियै ने एको दिन अहाँ नहि नीक लगै छै देखैमे हे यौ चुपू नहि नीक लगै छै कहाँ न एहिमे चुपै की वला बात कहै देखी तऽ तोरा बोलिया के तोरा नीक चिकन लागतो ले हैं तो हमर बोलिया के हमरा नीक लागै छै भए गेलै ने ये, झाँप केला झाँप केला झाँप के कथी लए लाते से झाँप के लाते भैया ई बात नहि छै भौजी तऽ एनाहिए केने बाहरोमे जाइ छै बोलै लए हाँ लोक सब देखते हेतै तऽ दुनिया देख लगे तऽ कथी भए गेलै ले दुनिया नीक कहै तब नीक माने जब दुनिया खराब कहते तऽ ओहि नीक के नीक नीक कहै छै भैया एक क्षण भूखल नहीं थी तऽ कोनो दुनिया देबे ने करे छै तू तू दुनिया के बात करे छी ले भैया एहिठमा दुनिया के बात नहि छै एतऽ रीति रिवाज और संस्कार के बात छै बात ई छै कि काका जे छलै बहुत बड़का पंचायती मे जाइ छलै हर गाम गाम मे 10 लोग के बीच मे बैठे छलै और काका के बहुत नाम चलै छै अगर ओकर पुतोह एना करके गाँव में जे चलते तऽ ई नीक बात छै की कहते कि फलानमा के पुतोह के संस्कार नहि छै संस्कारहीन छै आइ शादी करके एलै और समय सलवार में घुमि रहल छै मिथिलांचल के जे अपन रीति रिवाज छै लव धव कन्या छै पुरान कन्या के ओकरा साड़ी में रहबाक चाही जे कन्या साड़ी में रहै छै और घूंघट में रहै छै वएह संस्कारी कहलाबै छै तऽ तोर तोर दिमाग से हमर कन्या बड़ खराब छलै हाँ भैया खराब छै तू ब्याह छी बुझै छी ला नहीं भैया तोहर मिथिलांचल में ना तू अपन झाँप तोप के राखियो हमार मिथिलांचल में हमर बोलिया उघाड़े लाख लेता उघाड़े चलते हमर हमर मिथिलांचल में तोहर में ना झाँप के राख। बचल हाल हाँ भैया समझाबी बानर के हाथ में जे नारियर पर लगलै ने सएह छै ई। देखो भैया, सामने में भैंसुर खड़ा छै, लेकिन घूंघट लेके छो ओकरा संस्कार। तऽ हमर बानल हाथ मुँह छै। हँ, यहाँ यहाँ छै हरदम बानल बानल कले दिला, अपना अपना बाले नीक मुँह था छै। बियाह नहि होइ छलो कहे ने। बियाह नहि। बियाह जे भए गेलो तऽ समझ इएह सब चीज दुनिया छै, मरि नहि जाय छै जिंदगी से। भौजी, अखनी लऽ लिअ। हमरा आबै घर अंगना मे मन नहि होइया रहे के रे बच्चा लाल। घर में ए ससुर कुबरी बुढ़िया तू तू कही तू ने। तू तू अपन घर जबी कि नहि जबी ला। काकी। हल्ला कर लेला हल्ला। एहि तरह से रहतो तो गाम में तोरो चलना मुश्किल भए जेतो। कुछो कम से कम ओकरा कही साड़ी पहिने लए, कही कम से कम कपार पर घूंघट ले गेलै। कह भैया अखनी गेलै ने लड़के एगो दूर भेल आपन गेला। दिमाग नहि छै, छोड़ि दियौ ने। भगा दिन मारि पीट के लड़े लगल आबै छौ। तो लड़ा लगाबै छी घोड़ा के मुंह वाला छोड़ा ले। हम करे लड़े लगा गया नीचे। तू तू अपन घर जो, तू हम हमर घर में ने, तू तू अपन घर जो बा तो। जा ना, तोरा घर में ठोकर फेंक ले नहीं जब। यो जाओ ने, जाओ ने, बड़ लड़ाई लगा आबै छै, चल नहि छै। भोरे भोर काम नहि भेटै छै, चलि आबै छै लोग अंगना मे लड़ाई लगबै लए। बौआ रे, जो जेतै की ओना से करबही नहि। ला? ई सब एना कर छै, जो चलि जाइत रह। सब ता तो खाली दिमागे चाहत रहै छी गा। ले अहाँ खाना पाकल, हम तब अथी बिछौन समेत के आबै छी की। हेतै, जाओ। एक दिन जे घर में खर्चा नहीं रहते तो कोई नहीं देते खाली एक कोर। आ आबै छै एठनी भाषण दै के लागी, अथी संस्कार सिखाबै के लागी आबै छै। एहन संस्कार कते लोग सिखा के चलि गेल छै। की सिखेबै तू संस्कार?